दिमाग हमर काज नहि कऽ रहल बाप केहन मौगिया हमरा कपारमे सटि गेल से नहि छै। ई करकिया करलुठबीके कपारमे हमरा सारि देलक हमर माय। जे हमरा पसन्द छल तकरासँ बियाह नहि करेलक आ पाइके चक्करमे, दहेजके चक्करमे, गाड़ी घोड़ाके चक्करमे ई हमरा करकिया करलुठिया सारि देलक। आइ बुझा मूड बनाबै जाय पड़तै चौक पर। ए कहाँ गेला गे? गे करलुठबी! कथी लए अतियाइत रहै छियै हरदम? पहिले 500 रुपया ला। हम कतऽसँ देब अहाँके 500 रुपैआ? जहाँ से तहाँ से 500 रुपया ला ना। जाइ छै चौक पर एगो बोतल लेबै एखन पीबै। कमाइ लए तऽ रगौरी घुसल यऽ देहमे, जेबै बाहर भीतर आ कमेबै से तऽ नहि होइए। हरदम हमरा कतऽसँ पाइ अयतै? ओहि दिन तऽ रहै हमर बाप अयलै तऽ देने रहै 1000 रुपैआ, तऽ लऽ कऽ 2 बेरके पिए अयलियै। अरे कत्तो से जत्ता से तत्ता से ला, लेकिन पाइ हमरा ला। नहि यऽ पैसा, हम कतऽसँ देब अहाँके? कथी अंगूठी निकाल, जेवर गहना नहीं तऽ मंगलसूत्र अहाँ निकाल। कहने निकाल कऽ दऽ दो। तू निकालबी कि नहीं निकालबी? नहि। देखबी तू। अहाँ जे जे कहबै से से करब। अंगूठी निकाल चाहे मंगलसूत्र निकाल, हम जाइ छियै बन्हक धऽ देबै सोना। सात जुगोमे नहि एहन अहाँके अथी चलऽ देब हम। नहीं चले देबही? नहि। ठीक ठीक, जो जो जो, नहीं चलो, जो कर जो। बरसात के मौसम में तन्हाई के आलम में मैं घर से निकल आया, बोतल भी उठा लाया। अभी जिंदा हूँ तो जी लेने दे, जी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो। अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, जी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो। बरसात के मौसम में तन्हाई के। ए माँ, गे माँ। रे, की भेलो रे? देखी। कहाँ रहै छी माय तू? गे मिया, गे मिया रे, फेर ई दारू पिए चलि एली। कतऽ से फेर दारू लऽ एली रे? आँय? कहाँ से लेलियै? दारू के कमी है बाला के दुनिया के भेटे। एहि देन पिट्टा के तऽ हम एगो पैसा नहि दैत रहै छियै, पता नहि कतऽ से के जे छै सेकरा पाइ दै अरे छै। पैंचा लै छियै, फेर बाद में दऽ देबै। सूद पर लै छियै, 5 रुपया सूद पर। अरे तू जे 5 रुपया सूद पर रहै छी तऽ सधैतौ के? आँय? हम सधेबै आओर के सधेतै? कहियो जे बियाह दुरागमन कऽ दै छै, बियाह भऽ जेतै तऽ सुधार भऽ जेतै। आइ कमैते खटैते सब दिना बाप के कमाइ पर कते फुटानी करबी? साइलेंट, साइलेंट रह तू। हम तू साइलेंट my रहियै। नहीं, तू डाइन छा, डाइन हक्कन डाइन। गे मिया, बेटा गे के तू घर उजाड़ि देलही, बेटा के तू खुशी छीन लेलही। ई कथी तू कहि रहल छी रे? कहियो तू अपना बेटा के बारे में सोचलिही बाल जे बच्चा के बेटा लेल कते सुंदर, स्मार्ट, हैंडसम है, तकरा करकिया तू गर्दन में बांधि देली, ढोल बजा देली? हम बान्हि देलियै रे? के बान्हल के गे? रे बजर हमरा जे खसुआ। पसंद छलै गोरकी छौरी, तकरा से तू बियाह नहि केला। एहि दुआरे कि ओकर बाप गरीब छलै, एको रुपया दहेज नहि देतौ। आ ई करकिया के बाप 2 लाख रुपया दहेज दऽ देलको, एकटा मोटरसाइकिल, ओहि पर तू हमरा रे करकिया मुड़ी गर्दन में मचरा, बान्हि देलही। गोरकी छौरी से बियाह करते रहे। आ गोरकी छौरी के बाप तऽ तोरा देखे के करतूत तोरा जे छै से मुकरि गेलै, कहलकै हम नहि बियाह करू। गे माय, गे माय, अरे देलियै 300 में चप्पल आनि कऽ, ई कोन चप्पल पहिरने छी रे? कोन चप्पल? उहे चप्पले जे चप्पल देने छली। केकर कहाँ लगै छै, कतऽ से उठा कऽ लऽ एलै हन। आ देखो, 2 रंग के 2 पैर में के पहिरने छै। कतऽ अपन चप्पल कतऽ देली तू रे? ओए ये चप्पल है कन, छोड़ चप्पल उप्पल छोड़। जेकरा तोरा चप्पल के नया ठेकान छौ जे हमर कतऽ हरैले, कतऽ की भेलै, की कहाँ लेलिहन, आ से तू गोरकी कनिया हम करबै छुतहर तैने। चल ल दारू ला इधर। सुन, ज्यादे तू अथी नहीं कर, लेकिन माय तोरा नीक नहीं, नीक नहीं होता तोरा। हमरा तू कर क्या कनिया गर्दन में बांध देला, तोरा नीक नहीं होता ओकरा नीक देख के। हेतै, आँय? हमरा एक टुकड़ा रोटियो नहीं घोटाई है ओकर किया के देख के। कमानी आइ में खटानी घरकी सुन, भरि कोर बाप के कमाए पर कते दिन फुटानी बाप लेकिन ना ओ बेचारी के तऽ ओते जे छै से भाय बाप ओहि दिना से बोल भरोसा कुछ कुछ दऽ के मदद करै छै। आइ कोढ़िया बर पर के रहतै रे रे? हाँ? मदद किया नहीं करते? एहि दुआरे कि ओकरा बेटी में सुंदरता नहीं है। चल ई सब फेंक आ चल खाना खाना खो, चल। छोड़। जल्दी हाथ पैर धो कऽ। मौगी कहाँ गेलो? मौगी के बाजार। मौगी कहाँ गेलो? मौगी के बाजार। फेर आज मरै छै मरकी वाला फेर एबै। इधर आ, इधर आ, इधर आ। तोहरा से हम 500 रुपया मंगलियो, तू 500 रुपया नहीं देली। देखिए पिए छे कि नहीं पिए छे? जो ने मर जइहे, जो ने। पिए छे कि नहीं पिए छे पहले बता। तोरा से 500 रुपया मंगलियो तो तू 500 रुपया तो कोन बोंगहक पोता, कोन टाटी वाला फौती वाला हेजा वाला मरकी वाला, कोन अभगिया छिछियरिया टाटी वाली हेजा वाली मरकी वाली तोरा दै छौ रुपैया से तकर नाम को? भाई सूद पर रुपया उठबै छै। 5 रुपया से एकरा सूद पर के नहीं देतै पिए खाए लगे? माँ माँ ये माँ के तू मर गोली, तू पाइ किया नहीं देलही 500 रुपया? बता, तोरा से पाइ मंगले तो किया नहीं देलही? तू कमा के देने छे मरकी वाला के देबो तोरा। तू देखी बाप के हमरा तो मारैया। किया नहीं तू फोन केलही? अरे रे रे गे ने गे। भाई हट हट यहाँ से, हट यहाँ से तू हट। तो किया नहीं तू हमरा पाइ? ए पी ले। माया रे छोरा ले गेलियै रे। रे रे सुन रे मंगला। किया नहीं पाइ देलही? किया नहीं पाइ देलही? तू हरदम चल हट तू, हट तू हमरा तोरा हम रे किया बदर खसुआ के है ना दियो। मोरला तो किया नहीं आती कमाइला रे मंगला। किया नहीं पाइ देलही? तोहर बाप के एते बड़का घर बना दे, तोहर दादा बना दे, हमर अनाज तू खाइ छे हमरा घर में। मारि नहि सकै छी। करकिया कर लुटबी। एक तो तू सुंदर नहीं छा, तू हमरा पसंद नहीं छा, ऊपर से तोरा से पाइ मंगै छै, तू पाइ नहीं दै छै। अरे कथी एकरा में कमी छै? आइ भोरे उठैया 4 बजे आ सबटा जे छै से काम काज करैया। आय तू ओकरा चबासी नहीं दही, तोहर पसंद हमर पसंद नहीं, बस हमर पसंद नहीं। नहीं मारी रे। हमर पसंद नहीं। खसुआ कहै छै नहीं मारै रे तऽ हमर किया? पसंद नहीं। आँय? निकाल एकरा घर से। केना हम घर से निकालू? घर से निकाल। ई हमर लक्ष्मीनिया पुतहु ई छी। घर में अथी करकिया लक्ष्मीनिया, करकिया कहिया से लक्ष्मीनिया बोल? निकाल। देखी ने गोरकी बे पुतहु छै, हरदम साउस के देखऽ नहि चाहै छै, हरदम झगड़ा करैत रहै छै। आ ई हमर पुतहु सुति उठि कऽ हमरा प्रणाम बोतल करैया, कहाँ धो देलक? सबटा बोतल? काम काज करैया, टाइम से खाना बना कऽ बोतल दैया कहाँ खाइ धो लए। देलक? बोतल कहाँ धो देलक? पी ने बोतल पियै छै। हाँ पी, देखी तऽ। हम्म? माया अब नहीं रहबे न मैं घर में। ये कनिया ये एहन बात अहाँ किया कहै छी? हम छी ने। एकरा निकाल, निकाल एकरा घर से। हम छी ने कनिया, अहाँ चिंता नहि करू। ए, चबासी मत दे इसको, निकाल। हमरा लाइक कहीं करो गंजन। निकाल इसको घर से। ससुर अखन अहाँके कमाइया खुट्टा, हम जे छै से अहाँके सास ससुर छी। एकरा तऽ जे छै से आबै छै एकर बपहिया अगिला महीना में, हाँ, तब एकरा निकाल एकरा घर घर से, घर से निकाल। चलू घर चलू। घर कहाँ जेतै? निकाल घर से। एना किया करै छी रे? जे हमर वैल्यू नहीं करती, पैसा मांगे 500 रुपया। कनिया ने सुनो कनिया। निकले दे, जाए दे। बाप रे बाप, हम दोसर बियाह हे करेगा। भगवान। हम दोसर बियाह करेगा, जे लड़की के पसंद किया है था ओकरे से बियाह हम करेगा। रे बजर खसुआ, दोसर लड़की के हम करेगा बियाह, के तोरा से करतौ? सब करेगा। ओकरा से लगा जकरा जे देंगे। पसंद कली रहे ओकर बाप नहीं केलको तोरा से, ओकरा देखी बे भ गेलै दोसर जगह और बियाह। दोसर जगह खोज, हम दोसर से करब बियाह। ओकर की कर लोटी भी के हम नहीं देख सकै छै। आइ तोरा आब हम खाना जब बना भी के हम दै आबै छियौ छी खाइ घर लए। में देखै छी कि साला ई भूत खड़ा है कहीं पर, देख के हमरा डर भ जाइ है। पेट में खर नहीं आ सींग में तेल। राति बिरात के लाइट में खड़ा ओते रहे जे जेना छै बुझाय से हमर प्रेत खड़ा लक्ष्मीनिया भेल, हमरा पुतहु पैंट में चलि मुता गेल। जाइ है। ई बजर खसुआ हमरा पुतहु के मारि के भगा देलकै। कते समय से खाना बना हम के जाइ दै छी छलै, आराम कपड़ा करे ला, खींचै बुझली? ला। आ मौगी के टॉपिक नहीं चाहे, ओकरा फोन कर दी बाप के, दोबारा नहीं आबे। तू आब हम घर में जना हमर पुतहु के भगेला, तोर हम घर नहीं आबे देबो जो। ए, घर नहीं आबे हम देबो। तू किया नहीं आबे देबे? ए, घर खोल। नहीं आबे देबो। घर खोल। खोल घर। नहीं आबे। निकल तू बाहर, तू निकल हम बाहर। निकलबै। जो ओकरा साथे तू नु जा, जो ओकरा साथे तू निकल तू बाहर। राय बजर खसो राय, मंगला मंगला खोल ले रे। केहन जे छै से बेौरा हमर बाल बच्चा भऽ गेलै। एहि लए कहै छै छोट गो से अगर बच्चाके नहि निगरानी करै छै तऽ संगी साथी लागि कऽ अहिना केना जे छै से बर्बाद भऽ गेलै। देखियौ, पिए खाए लगलै, ने मायके पहचानै छै। ओते सुन्दर घरवाली छलै, तकरो मारि पीट कऽ भगा देलकै। ई बेटा बेटा भऽ कऽ हमरा नहि जनमलै, बेथा भऽ कऽ जनमलै जे हमरा एहन सजाय देलकै। एहि लए कहै छै जे अपने आधा पेट खा कऽ, आइ गुदरी चथरी पहिन कऽ आओर बाल बच्चाके संस्कार देबाक चाही, जेकि भविष्य छै बाल बच्चा। आ शुरूमे बाल बच्चाके मोन बढ़ा कऽ आओर अपने जे छै से रहलै ऐसन फैशन सब चीजमे, खेनाइ पिनाइमे रहलै आ बच्चा पर नहि निगरानी करतै, तऽ जेना हमरा जे गति भेलै हन तेना जे छै से अहूँ सबके हैत। लेकिन ई सब सोचि समझि कऽ हम आओर बाल बच्चा पर ध्यान देबै।